नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आइ संडे छै और सुबह सुबह जे छै से बड़ा सुन्दर सरप्राइज भेटल है। और सरप्राइज ई छै कि यदि अहाँ सनातन पर विश्वास करै छियै, यदि अहाँ भगवान पर विश्वास करै छियै, तऽ अहाँके कोनो एहन मंत्र रहतै आ सुबह सुबह उच्चारण हैत ने, तऽ नेगेटिव थॉट बाहर जाइ छै, पॉजिटिव आयत। आइ जे छै से सरसो पाहीमे एगो गुरुकुल छै और गुरुकुलमे बहुत सारा शिष्य छथि। और आइ जे छै से हमर गाँव भ्रमण परमे आयल छलथि। हुनकर गाइडिंग करै छलखिन मिस्टर अनिल मिश्र, बहुत नीक काज करै छलथि टाइम निकालि कऽ। तऽ ओ हर घरमे आबै छलखिन। ओहि गोकुलमे तकरीबन 150 शिष्य छथि और ओहिमे से किछु शिष्य हमरा सबके गाँव आयल छलथि आइ। और सुबह सुबह जे छै से घरके अन्दर और साक्षात प्रभुके दर्शन और वेद मंत्रके उच्चारण, कहलहुँ तऽ नेगेटिव थॉट चलि जाइ छै, पॉजिटिव आयत आ घरके अन्दर साक्षात प्रभु। तऽ यदि अहाँ बिलीव करै छियै तऽ अहाँके इएह सब मनमे आयत। तऽ आयल छलथि और अहाँ हुनका श्रद्धासँ जे दियनि ओ स्वीकार करैत भिक्षुक गुरुकुलके सनातनमे बिलीव करबै तऽ अहाँके ई सब चीज देख कऽ बहुत नीक लागत। तऽ आइ हुनकर दो उच्चारण साथमे सोचलहुँ कि अहूँ सबके किया नहि हुनका सबसँ मिलबाबी और प्रभु सबसँ मिलबाबी और किछु हुनका से उच्चारण और सुनी। चलू मुलाकात करबाबै छी। पाइ से आयल छी अहाँ सब गुरुकुल से? कते स्टूडेंट हेबै टोटल? 150 प्लस। 150 प्लस। अच्छा अच्छा अच्छा, किछु कहियौ अपना। हरि ओम मा पवित्रेष्ठ बहुत सुन्दर छै सब सरसो पाहीमे जे कॉलेज के अंदर में छनि। अच्छा अच्छा, की नाम छनि अपन? लक्ष्मीपति गुरुकुल। अच्छा अच्छा, 150 स्टूडेंट छै ने एखनो? सब संस्कृत? हाँ, बिल्कुल संस्कृत में सबटा। वाह। पहिले हमसब लगमा में ज्यादा देखे छलियनि, लेकिन एखन नजदीक में एगो सरसो पाही में नया गुरुकुल खुलले हैं और बहुत नीक लागि रहल ये सब बालक के देख कऽ सनातन के रीति रिवाज में। ई सबसे छोटकू जे छै भैया, अहाँके की नाम छी? हाँ, श्रेयस झा। श्रेयस झा, अच्छा अच्छा। संस्कृत में मजा आबै छै ने उच्चारण करे में? वाह। गुरुकुल से और बहुत नीक लागि रहल ये। अपना सबके जे छै से एगो संस्कार जे होइ छै बचपने से, गुरुकुल के स्टूडेंट छथि ई सब और अभी भिक्षु मांगे लए आयल छथि। फर्स्ट टाइम देखलियै ने और बड़े नीक लागल है।